दिलवा दीहना हे राजा सावतिनिया के ना। दीदी, की कहै छियै? की करै छथिन? कथी करै छै? देखै नहि छियै, भनसा बनाबै छै से। ओ, हिनकर भनसा बनिते छै? तऽ हम की? तऽ खाना बनाइयो लेलियै। वैसे भी हमरा चूल्हा पर बनबल नहि होइ है, हमरा तऽ गैस है, तुरंते बना लै छियै। हँ, कैला ने गैस रहत से? जहिया एक बेर छलै तऽ गैस छलै ने, अलग होय तऽ गैस आबि गेल, सब चीज आबि गेल अहाँ सबके। अयतै किया नहि? जब साथमे छली तऽ पता नहि केकर कहाँ मुँह दऽ कऽ उठै छलै सब दिना। हमर घरवला के नौकरियो नहि होइ छलै, आओर जेनाहिते अलग भेलियै, तुरंत नौकरी भेलै, पैसा आबऽ लगलै, हर चीज खरीदा गेलै। तऽ हमरा कैला सुनबै लए एलहुँ से कहू ने? कैला नहि, गरम वएह रोटी मछली कहलियै। छियै। देखलियै कि दीदी कथी करै छै। दीदी कथी करतै? दीदी खाना बनाबे से नहि देखै छियै? ओ खाना बनाबै? पहिले दीदी के बनाबै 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 जाइ छै, कनि दीदी के हाथ बटा दै छियै। हाँ, हिनकर काम किया करबै? हमरा घर में काम नहि, पति एकरा अलगे देखऽ पड़े सब कथु। ऑफिस जाए है, हमर बेटा पढ़ऽ जाए है, ट्यूशन जाए है, ओकरा खाना पीना खिबऽ पड़े है, बाल बच्चा के सम्हारऽ पड़े है। तऽ हिनका हमरा जी कैला सुनबै छियै? हिनका जी हमरा कैला सुनबै छियै से कहू? जाके करू अपन काम अपने। तऽ हम कहलहुँ आब घुसियाएल हमरा ना कहै जे छथिन जाके हम हेल्प कर दियै। कोना हम फ्री छी हिनका जी का? आय, हम कोनो बाँझ बाझिन छियै? कथी बजलियै ये? कथी नहि बजलियै? कहलियै है कि हमरा कोनो धिया पुता नहि है जे हम हिनका जी का फ्री रहबै। ए, हमरा ना एरू गरू बात नहि बाजल करू, समझलियै कि नहि समझलियै? अपन काम से मतलब रखू। आब देखियौ जब दीदी। बंटवारा भऽ गेल तऽ कैला घुसिया लाबै छै बीच में बार बार? हम ही गलती केली जिनका तरफ चले ले। वैसे भी लोग सब कहै है कि अहाँ के कथी- तऽ कथी अहाँ लोक सब सन सन कहै? आदमी के तऽ मुँहो नहि देखे के चाही। हम ही पागल छी जे बार बार चलि अबै छी मुँह उठा कऽ। गई मैं गे मैं, कहै नहि छै कि दुन वाला पैर कर लागल हमरा तऽ कैला आबै छी? हम तऽ नहि बजबै लए जाइ छी अहाँ नाम जे कन्या एबे करू हमरा ना। गाँव घर में जाके घूम के देखथिन, जतऽ से गुजरथिन न, चारि गो लोग गारे देथिन हिनका। चारि गो लोग गारे पड़तै नहीं हिनका। दै छै, गारि दै छै लोक। की करियै, हमर नसीबे फूटल छै तब ने लोक हमरा गारि दै छै। आइ हमरो रहतै ने संतान तऽ हमरा नहि होते रहै ने। हाँ बेटा, आदा छियै। की कऽ छियो तऽ? हमर बेटा आबि गेल छै, ओकरा खाना पीना खिएबै ला कनी। तऽ जाउ ने, हमरा की सुनबै छी? देखबै लए आबै छी? जाउ ने, बेटा के खाना खुआबो ने तऽ। हम तऽ बाल बच्चा में लागल रहै छी। हम आज जे के भेलै बल्कि मम्मी के ना? कुछ क्या नहीं बाजू? बेटा। देखे, कहि दै छौ छोड़े तोरा, बड़की मम्मी हमरा नहि कॉल करे कर, बुझली कि नहि? जो न तऽ तोरा के कहीं का कहै? बाल बच्चा नहीं होइ छै आ बड़की मम्मी कहै तऽ जहाँ तक कि खुश होबाक चाही। हे और कन्या, कहै देखो छी जे हमरा बाल मम्मी बच्चा नहि के कहू। उताना हमरा नहि सुनायल करू, बाल बच्चा नहि होय, बाल बच्चा नहि होय है। आब जेहा रहतै सेहा नहि एकदम कहबै। चूर भेल छी से। हम कथी के घमंड में आयब? हमरा तऽ कहते नहि खसत खेला कथी के परिवार घमंड में यऽ। आयबै? हिनका हम किया किया अयबै? चल बेटा, चल। अपने बियाह कऽ के एलहुँ आ घर में घर के बंटवारा करवा देलियै। आँय, हमर देवर के अपना बस में कऽ लेलियै। भाषण मार छै, कथी के घमंड ये? जब पति हमर है तऽ अपना बस में नहीं करते, हम अहाँ के बस में रह दियै? तऽ कते नीक छलै अहाँके बियाह से पहिले, सब हिल मिल के सब जगह रहै छलहुँ, वएह संगे रहै तऽ छलहुँ। हिल मिल के हिनकर नौकर ने बन के बाज चलै ना। तऽ बड नीक, और चुप आब रह। राजा बन के रहे तऽ बड खराब। वएह देख के तऽ हिनका जलन होइ छै। हमरा कैले जरल हो तऽ करे जा। जलन- अहाँ के हमर नहि फटे करे जा। हमर किया फाटत? बुझलियै कि नहि? कते बढ़िया तीन प्राणी सुखी से अपन जिंदगी काटि रहल छै। तऽ हिनका हम जी का कोन दुखी से नहि काटै छी? आब ओ नहि सुखी से बाज काटै छी। झगड़ा हिनका नहि जी का कर। नहि, खाली मुंह छुपा के घरे में रहै छै। चल दी। चल बेटा, चल। ए, कथी के क्या क्या होय है? ए, कथी के क्या क्या होय गे? माय गे। कथी के? आब तऽ मरनाइ चालू कऽ दै तारो। और तो की आरती उतारियो, आरती गाय खाना के मांगे अभी तक हैं गे गपला आवे गे। खाना यो कैला मारे छै बिना मतलब के यो? बिना मतलब के हैं? कपड़ जरौनी जहिया से हमरा कपार में बथाल, हमर तऽ किस्मते चढ़ गेल। हमरा तऽ खानदान आगे बढ़त कि नहीं बढ़त तोरा पाके? हमरा तऽ कुल्ले खत्म कर देला तू कुल। हमरे में की गलती वंश छै? कुल हर कहीं का गावा कर दो, खोटी दा ललिया लादी सब चाप खाली दो वएह हम। मौगी करबा टटुआ दे। दबा दो तोरा। सब खाली वएह मौगी करबा की दे। करबे तऽ गई करबे तऽ नहि देखै छी गई ये लाल गुलाब है, कते सुंदर के जन्म देलकै हन आ तू एगो औलाद के देला हमरा मुंह दिखेला हैं? 15 साल में विवाह विवाह के तो हम की करिए? हमरा बस में धिया पुता जन्म नहीं, हम कते से धिया पुता कहिए? कत्ते से पता न। जहिया करम हमर जली पिता क्यों हमरे नहीं? बाग में- हमरे किस्मत में लिखायल छला, हमरे किस्मत में तू लगा तऽ हमर तऽ बंश से उजाड़ देलक। झगड़ा भेलै ने केले कन सोइ लै लेल जे कथी भरल जाइ छै अंगना में देखै। बोलबे बोलबे, टटुआ दबा दो तोरा, नहीं तऽ खाना बना। बनबै ने खाना बना, नहीं तऽ मार के ठीक कर देबो हम। जो ना अपना घर जो ना, कैला आबै छी बात ए! खाइले। ओकरा की कहै छै? ओकरा की कहै छै इनके? ठीक है, क्यों छै कनिया? हाँ, चुप रहू। नहीं मारथिन। मारबै नहि, खा खा के चर्बी मोट भऽ गेला हन। कुछ नहि, सर पर बैठा के रख, मार जूता से हम तऽ हम अरे ठीक मार कऽ देबो खुआबे हम। कहे, मारे ला नहीं, मारे ला नहीं, बार बार आबि कऽ। दीदी, हम अहाँके किया मार खियाब? अहे वजह से मार खाइ छी। हमरा कहत रहै वजह छै से हमरा मार नाम खाइ नहि आयल करू बिना मतलब के हमर घर दुआर में देखै लेल। चल। अपन खाना बना। गलती देखैया से, अपन गलती नहीं देखै छथिन। कनिया, जाओ बौआ के गलती लगे। देखै छियै। कनी हाल कह देबे खबरदार घरवाली छै तऽ घरवाली बन के रह सर पे चढ़बे तऽ सर फोड़ देबो तोरा हम भैया हम ओतबे बात कहले दीदी के से दीदी की करे छथिन ओतबे पर हमरा भराई गेलै हम कुछ गलत कहलिए किया कनिया ई तऽ हइये है कल मुँह ही पता नहीं कौन सा खानदान के है कौन सा ने मिट्टी के बनल छै हैं ए कौन सा माटी के बनल छै जे से कह माटी ना से सब बने वएह माटी से ने हमहूँ बनल छियै हमरा तऽ नहि बुझाइ छौ करियौट माटि के बनल छै जकरा कोई पिनकी जन्म नहि रहै खेती में चल बेटा चल बाप रे बाप साला कुलक्षणी के मुंह देख लै छी गे हम ही एहन मरद छियै तऽ तोरा 15 साल से भूख दै छियौ 15 साल से नहीं तऽ और दूसरा को ना तऽ लात मार के भगा दितौ शुक्र कर भगा हम दियौ ने तऽ कैला रखने छियै घर मगर दुआर तोरा में हाथ थामले तो मांग के छूने छौ तैं दुआरे गे नहीं तऽ हम कैला के भेज मोगी के दितियौ कारण से भऽ रहल है घर में सब हाँ। वएह मोगी के कारण से नहीं एते ओकरा कारण से गे उ तऽ लक्ष्मी छियै गे आबिते एक साल में एगो लाल गुलाब के जन्म देलकै जाओ ना गे। लक्ष्मी आता आरती उतार में जाओ चल जाओ घर में उतारबे तऽ करे हमर भाय अहाँ उतारे चल नहि जाओ ना छै भाय उतारे अहाँ उतारे बैस के जाओ ना तो ना, ना, बोल भाय बोल भाय बोल भाय तू हम तेरा जो नहीं तो हमरा पारा नहीं गरम कर पारा गरम होते तो ना तो चंडाल बोने में एक सेकंड लागे छै हमरा ना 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 तो खाना बना ठीक है हम बनबै छी खाना अहाँ जाओ तऽ सब बना लेबै कतऽ जाओ जाओ ना दुआ पर अब बच्चा दोबारा खबरदार अगर मुंह लगेला हमरा भागो से तब कह देलियो वहाँ नहीं लगे में मुँह जाओ ना देखी ना उ मौगी के देखी ना घर में आगि लेस क बैस क हाँ ही करे आ बेटा के संगे हाँ ही देखी ना बाप रे बाप पकड़ा है लोक ने हम देखने छलहुँ चार चोटी के मार खुआ देलक हमरा घर वाला से आ बैस क दुनू माय बेटा हंसि रहल ये अब भी पता तो चलतो तोरा जते मार हम खेली ना ओइसे दुगुना नहीं खुबेलियो मार तोरा मौगी तो देख लिया घर में आइ हम तांडव करबाबै छी रुक जो तू। लगाबे दे फोन हमरा हेलो हेलो हम मंगर हुआ हाँ जी कतऽ छियै बताना पे बौआ हम अहाँ से एगो काम यऽ कोन काम सुन ने कनि बाड़ी में आबू ने पहिले ठीक है आओ आबै छै ने ककरो लऽ कऽ नहि एबै लेकिन की भेल छै एगो बात कहैके छै अहाँ से ठीक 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 राखू हमरा देख लै छियै भात टाइम में बात में ताबे हम दौड़ कऽ आबि जेबै भेंट कऽ कऽ बाप रे बाप करे जा जे जुड़ा गेलै कर देखी ना धोचिया के तोरा नीक लगत रहे ना बेटा मोटू पतलू ओ हमरो नीक लगत रहे तोरा तोरा जरा देखऽ लगली ना से हमरो बड़ नीक लागऽ लगले बड़ सुंदर लागे देखी ना डॉक्टर झटका डॉक्टर झटका डॉक्टर झटका ना कते बड़का एतऽ बैसल छै बौआ हाँ भौजी बताओ कोन काम छल बौआ अहाँ तऽ बुझते छै हमर घर के घर के लीला देखते रहै छियै केहन छै से हाँ हाँ कते ड्रामा होइत रहै छै ओ मौगी के लऽ कऽ हमर दियादनी के लऽ कऽ आ छोट सन ओकरा बच्चा है तऽ ओकरा एते गुमान भऽ गेलै यौ आइ भगवान हमरा बच्चा नहि देलकै तऽ हमरा पर कस के एते चर्बी चढ़ि गेलै देखै छी जखन तखन मारैत रहै हमरा पीटैत रहै छै अभियो आके भैया दुनिया के मारलकै मौगी के चक्कर में देखू रामायण फकरा नहि पढ़ू कोन काम से बजेलियै ने हमरा बताउ रामायण फकरा हम नहि पढ़ि रहल छी अहें बतैयौ तऽ बौआ अगर ओ मौगी एना करे है घर में अगर ओकरा संगे हम एना करबै तऽ कते बीतते ओकरा पर आँय की कह रहल छी काम के बारे में बताउ हमरा पैसा के लिए तऽ हम कुछ भी कह सकै छी ओ बात तऽ हम बुझै छी पैसा के लेल अहाँ कुछो कऽ सकै छी आइ जते ओ मौगी हमरा कनेलकै ने ओहिसे दुगुना हम चाहै छी कि ओकरा हम कनबियै से बात बुझै छियै की बताउ सुनू ने तऽ बुझलियै हाँ बुझ गेलियै देखियौ आब पैसा के टेंशन नहि करब अहाँ जते कहबै ओते रंग रुपैआ हम में देबै भंग कर देबै तऽ सुनू ने पैसा के टेंशन नहि करबै अहाँ जते कहबै ओते रुपैआ हम अहाँके दै लए तैयार छी अभी बुझलहुँ कोई नहीं ना है घर पर तऽ अभी क्यों नहि बस वएह मौगी है ओकर बेटा है कहली ओकर बेटा के कोनो बहाना से घर से बाहर निकालू घर से बाहर निकालि दियै हाँ ठीक छै अहाँ कहै छी तऽ जाइ छी हम अभी ओकरा घर से बाहर कोनो बहाना से भेजै छी कतौ ओकर बाद अहाँ आबू ठीक छै ठीक है आबै छी ठीक है हम जाइ छी चल बा चल खाना चल। खा लेगा हाँ, बौआ की ए बौआ कहले जो तेल आनि दे दुकान पर से पैसा हिया छौ आये दीदी ई तऽ ओते लड़न की रहे हमरा से आ कहै छी तेल लाबि देला हमर बौआ के एकर तऽ देखऽ नहि चाहै छथिन की करबै कनिया आखिर तऽ दुनू दियादनीये छियै ने तऽ की करबै कनी काम पड़ि गेलै बौआ से कनी कहियो ने आनि देतै। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, जो की बेटा जो। करियै आनि जइयै दे, जो। लेकिन बौआ जो हाँ, आनि दे दीदी हमर ने- जल्दी। दीदी ने जरे छै, हम थोड़ी ने ओकरे जका भऽ जेबै। जो आनि दो। ठीक हो जाइ छी। आनि दो, आबि कऽ घरे में भी हम घर में छी तब सीरियल के देखब। रुपया हो कोन 20 रुपया? हाँ ठीक। लऽ लिहे तेल बुझली। ठीक हो। जो तेल लाबि कऽ दऽ कऽ चलि आइ बेटा। मम्मी कल को त्या जेबो कॉलेज चल तन जेबो नहीं करतियो। हाँ जो न तऽ मम्मी कहलको तऽ ठीक है जाओ। एना किया बजै छथिन, जाउ तू। केना बजे तऽ जाओ ना। हाँ जल्दी जेबो नहीं करे अंदर, धीरे धीरे चले, चुट्टी जहाँ लागे पैर में मसल लेलके हन। एकरा कहलियै जल्दी आबे तऽ इहो हम तऽ चलि। कतऽ घरमे है? चिचियाइत रह धोचिया, जते चिचियाइ के ओते चिचिया ले ना। बड़ा तू हमरा कनेला कमने, हमरा घर में तू गंजन करबेला धोची। देख ली ना अभी तो, अभी तो पिक्चर स्टार्टो नहीं भेल, पिक्चर अभी देखी कते बाकी छो से। एहिके बाद ना तोरा बतेबो जते हम घर में कानलहुँ हन से। देखी ना फोन करै छै अपन देवर के। हेलो। हाँ भाभी। देवर जी। हाँ बोलिए। कहलहुँ कतऽ छियै? अभी तो हम ऑफिस में हैं। ऑफिस में कथी करै छियै? अरे लेट हो गया है, थोड़ा काम था। बाप रे बाप, एते अंग्रेजी नहीं बतियाओ बुझलहुँ ना। कहलहुँ की हाँ कनी घर में तऽ आबि कऽ देखियौ कोन रासलीला भऽ रहल यऽ। क्या हुआ है? आबि कऽ तऽ देखियौ घर में पहिले अहाँके घर में कोन कनिया रासलीला कऽ रहल यऽ। बड़ा गुमान छलै अपन कनिया पर अहाँके। अच्छा तहन की बड़ा गुमान छलै कि हमर कनिया एहन केकरो कनिया नहि है। कनि आबि कऽ तऽ देखियौ पहिले कनिया के की कऽ रहल है घर में। अच्छा ठीक है, हम आते हैं। कते देर में आबै छियै? बस हम आ रहे हैं, यहाँ से निकल रहे हैं। जल्दी के जल्दी आबू। ठीक है। ठीक छै। आब देखी ने धोछिया तू, आब तोरा पता चलतो ने जेना हम खेलिए मारि तेना नहीं तोरा खियलियो तब पता चलतो। आबै दी देखै छै खाली कते देर में हमर देवरा आबै है। आइ तोरा नहीं छोड़बो, नहीं गे, आइ कोई भी ये तो तोरा। आज मौसम बड़ा रंगीन है, बड़ा रंगीन है आज मौसम। भाभी। हाँ कॉल की थी क्या? कोई कोई बात है क्या? बात है तहने ना कॉल केलहुँ। हमरा शौक है कि अहाँके कॉल कऽ के बजाबू एहिठाम। आँय क्या हुआ बताइए ना। की भेलै से छोड़ियौ ना, देखियौ ना आइ मौसम जे पूरा एकदम रंगीन भेल छै। अच्छा। हाँ आपके कहने का मतलब क्या है, साफ साफ बोलिए ना। साफ साफ छोड़ू ना, पहिले गेट खोल के देखियौ ना घर में की रासलीला भऽ रहल ये। अहाँके नहीं रहला पर अहाँ तऽ जाइ छी ओने ड्यूटी करे लेल, ऑफिस करे लेल, तऽ घर में दोसर ऑफिस भऽ रहल है। देखियौ बौआ देखियौ। अरे, बाप रे हम का देख रहे हैं? ये देखियौ घर में। देख कौन है तुमरे? हे यौ यौ, ये दोसर के की कहै छियै? पहिले अपन के समझू ना, अपन के दोसर के की कहै छियै ओकरा? कौन है वो? हम नहीं जानै छियै एकरा। कौन है वो? हम नहीं जानै छियै एकरा, हम नहीं जानै छियै। कौन है वो? भाग ए, ए, बाप रे, ओकरा ना पकड़ै छी, घर के इज्जत देख, बाप घर के इज्जत देखू। बारह पहले तुम बारह। हम नहीं जानै छियै कौन ओकरा। थी? नहीं। हाँ? हाँ? तुम यही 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 हम नहीं जानै छियै ओकरा। तुम इतना तुमको हमको विश्वास था और तुम मेरे साथ विश्वासघात की। नहीं, हाँ? हम कसम जितना खा के तुमको कहै प्यार छियै, किया उतना तुम हमारे साथ विश्वासघात की के तुम। कथी कहलहुँ, हम नहीं हम जानै। अपने आँख से देखे, कहेगा कौन? किछो नहीं कहलकै। कहे कहे तुम। हम कसम खा के कौन था कहै वो छियै, हम तुम्हारा? ओकरा नहीं जानै छियै। नहीं जाने थे? नहीं। आँख से हम देखे हैं, दोनों गले गले मिली हुई थी। पता नहीं वो के है, कहाँ से। नहीं, हमर बाप रे, बाप रे, घर के इज्जत खाया। कौन सी बात थी हम? हाय अरे, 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 तुम अरे, बाजी इधर आ, भेलै इधर आ। किया मम्मी के मारे जा? अरे भैया, चल रे। भैया पूछो एकरा से क्या की है। एक लड़का के साथ गले गले मिल रही थी अंदर में, हम अपने आँख से देखे हैं। बताओ भगवान तू कनिया के हाथ छोड़, हाथ छोड़ इधर आ। अरे भैया, इधर आ। भैया आप नहीं जानते हैं, हम अपने आँख से देखे हैं इसको एक लड़का के साथ रूम में गला गला मिली हुई हाँ, थी। ठीक है, कह रहल छथिन। तू तो चुप रह। माय के सोच बारे में बंद तऽ हमरा कर, बजियै। सोच बंद कर पहले। घर के हमार इज्जत माथा बढ़त खराब है हो गेलो। अहाँ सबके। की बाजू तऽ की बात छै बाजू तऽ सच सच। हम ओहि लड़का के नहीं जानै छियै। हाय से पहिले हम ओकरा कतौ देखने तो नहीं छलियै। पता नहीं हमरा घर में केना घुसलै, केना घुसलै, नहीं घुसलै। सही बाजै छी। हम अपन बेटा के कसम खा के कहै छियै, हम ओकरा नहीं चिन्है छियै। नहीं। नहीं चिन्है छियै हम हाथ ओकरा। छोड़। ये कोई हाथ कथी छोड़ते, कथी हाथ छोड़ते? मनसा के देखी ना कसम पर विश्वास करे है, कहे अपना आँख से देखलियै? हम कथी देखलियै अपना आँख से? दोसर मनसा के संग मिलैत। हैं? हम देखलियै दोसर दोसर मनसा के साथ मिलैत? हां यो, घर के इज्जत के ख्याल नहीं है, एले हम अथी करे लेल। रे ऐ ऐ छोरा रे परदेसिया, पहले हाथ छोड़, 2 मिनट शांत रह। अभी दूध के दूध आ पानी के पानी भऽ जेतै, 2 मिनट शांत रह। कथी पहिले दूध के दूध? भैया, कथी दूध के दूध? क्या कथी बोल दूध के रहे हैं? दूध? बताइए, हम पानी अपने आँख से साफ देखे करबै। हैं। कथी करबै अहाँ घर में? तोरी के हमरा तो बुझायो कि तू ही सबके एका काम करबे। तऽ कहे ने हमरा कोन जरूरी है? आइयो हम नहीं कते करबै करबै लिहन। ने, हमर उदियाद नहीं नहीं है करबै ना। लिहन। नहीं करबै लिहन। कथी करबै? नहीं करबे नहीं लिहन। नहीं करे लिहन। ठहर। हम नहीं किछो करे लिहन, एले ने हमरा कहले से। तू बाहर चल। मैं जे माय, हम कते जाइए? हम हट जा। कते जाइए? मैं के चल। नहीं जे माय के माय, माय माय। ए भैया, ए, छोड़ा तो जो तू अभी रुकिए अभी पहले। एक एक पल में नहीं सुन। अब उसको अभी शांत रहो, शांत रहो। अभी देखी दूध के दूध पानी के वो पानी क्या केना किया करै जिसको छी। मार रहे हैं आप? जब अरे 10 जो साल तो के तोहर नहीं है। 10 साल के तोरा बेटा भलो, आज तक तोहर कनिया केकरो कोई मर्द के परामर्श के आंख उठा के नहीं देखलको। हम अपने आँख से देखे हैं भैया। जखन आबै छै पल्लू पर नीचा रहै हम है। अपने आँख से देखे उसको। कखनो कखनो आँख से देखल भी गलत भऽ जाइ छै। चुप कर, अभी शांत रह। अरे मैं उसको, सुनिए भैया, गेट खोलिए भैया। नहीं कान, नहीं कान मम्मी, सब ठीक भऽ जेतै। नहीं कान, नहीं कान, तू नहीं कान ना। बड़का पप्पा कहलकै ना सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। अरे भैया, आप उसको काहे मार रहे हैं? बोल। भैया, आप उसको काहे मार रहे हैं? कतऽ मार देबो हम। अरे भैया रुकिए, आप उसको काहे मार रहे हैं? आब तो बोल, आइ बोल, सच बोल। बोले छी हमरा नहीं मारू, हम किछो नहीं केलिए। रोज कनिया हमरा कहै छलै अहाँ बाचिए दीदी बाचिए, तऽ हमरा बहुत खराब लागै छलै, ताहि लऽ कऽ ओकर हम बस कनि बदला लेलियै और हम किछो नहीं केलिए। बदला? कौन सा बदला भाभी? बता, कथी के बदला? बस हम बदला लेलियै। कथी के बता, तो मुंह में धांस के मार देबो। बस बता। छोटा सा बदला लेलियै। कथी छोटा सा बदला? बताइए हमरा भाई के सामने में दूध का दूध और पान के पान कर। हम ना, हम ना। हाँ की हम ना, हम ना की हम ना जे हमरा तू बतेला हमके बता भाई। नहीं की भाई? उ जे आदमी आयल छलै ना। हाँ, सुनै छै ना? वो आदमी के हम भी बजेने छलियै। भाभी, इतना बड़ा धोखा भाभी? देख लेली ना तू अपन भाभी के कुलछना वाला चाय, कुलछनी हो कुलछनी। अरे अपन घर में तो आग लगा देलको, तोरो घर में आग लगा देलको। भाभी, आपने उसके साथ इतना बड़ा धोखा कर दिया? हाँ बताइए, मैंने उसको इतना मार दिया। ना कुछ बुझाली ना सुझाली, अपना घर वाली के भाभी। मैं बैठली। आपका वो क्या बिगाड़ी थी? मम्मी, मम्मी, हम कहे चलिए ना। बताइए, मैंने इसको मार दिया। मम्मी, दूध के दूध अब पानी के पानी सुनो ना। भऽ गेलै कि नहीं? हमको माफ कर दो प्लीज, हम उसकी बात में आकर के तुमको मार दिए। छोड़ू हमर हाथ। प्लीज माफ कर दो हमको, जेकरा अपन पत्नी पर विश्वास है नहीं, दोसर के बात सुन खाते मारते पीटते। अरे हम जिंदगी उसकी भर बात में आकर के हम बहक गए थे और वो झूठा फूसा बात बोल करके हमको। पापा, कते तू बड़का गलती कर रे, देला के। ई तऽ कहलकौ कि तोरा कान फुकलकौ कि तू अपना कान के देखबे कि कौआ के पीछे भागबे रे। कोई कहतौ कि भैया, कौआ गलती कान हो लगे गया। उड़ल जाए तऽ कौआ के पीछे भागबीन? भैया, हमसे बहुत बड़ा गलती हो गया भैया, हम उसकी बात में, भाभी की बात में आकर के हम इनको मार दिए हम। ई तऽ हइये कुलछनी रे, हमर तऽ कुल के खराब कए देलकै, तोरो कुल के खराब कऽ जाइ छलो ई। अब तोरा ई घर में नहीं रह, जगह नहीं छौ। हमरा घर से तू काल भिनसर में निकलबे, तोरा हम छोड़बो आब, हम दीदी निकाल देबो तोरा आब हम। हम इनका हिनकर हम की बिगाड़ने छलिए जे हमरा साथे एना केलखिन? ये हाँ की बिगाड़ने छलिए हिनकर हम? हमेशा दीदी दीदी कहैत रहै छलिए। हिनका पास तऽ हिनका तऽ कोई देखो ला नहीं चाहे छै, आ से अपन बच्चा के हम दै छलिए कि दीदी खिलाबथिन। हिनकर बच्चा नहीं छै, हिनका कोई माय तऽ कोई बच्चा नहीं भेलै, तऽ हम अपन बच्चा दै छी कि खुश रहतै कभी काल। सीख, सीख, सीख एकरा से। हाँ, हमरा बात हमरा साथ एते बड़का धोखा केलिए। भाभी अब इतना बड़ा धोखा कर दी। कन्या, हमारी इतनी अच्छी पत्नी, इस पर हमको आप झूठ फूस का बोल करके इसको मार खिला दी। कन्या, हमको एकरा इस पर पूरा विश्वास था कि कभी ये ऐसा नहीं कर सकती है, बौआ, लेकिन आप मानै इतना छी बड़ा गद्दारी कर दी। मानै छी कि बौआ हम गलती केलिए, लेकिन आइंदा एहन कहियो गलती नहि करे बौआ। हमरा घर से अहाँ सब नहि निकालू। तू काल निकलबे। हम कतऽ जेबै? कन्या, हम माफी मांगे छी भैंसुर रह के। हाँ? हम जाने छी कि अहाँ तऽ लक्ष्मी छी घर के ये दैया से तऽ हमरा भाई के किस्मत बदल देलू। नहीं भैया नहीं, हाथ नहीं जोड़थिन, ई बड़ छथिन हमरा से, हमरा साथे हाथ नहीं जोड़थिन। चलिए चलिए, हम जो, अंदर गला चलते लगे हैं। जो। आइए, चलिए चलिए, हम गलती कर दी, हम आपके साथ मार मारपीट कर दिए हम। चल, तोरा तऽ काल्हि इलाज करबो। जो जो जो, बच गेलहुँ हँ। चल निकल निकल, हमरा नजर के सामने से निकल जो, नहीं तऽ मार दो तोरा हम। चल जो जो। देखलियै दर्शक बंधु, देखलियै अहाँ सब जे गलती हमर कनिया केलक हन, ओ गलती अहाँ सब नहि करब। अरे केकरो घर बसा नहि सकै छियै तऽ केकरो घर उजाड़ियौ नहि। हाथ जोड़ के कहै छी दर्शक बंधु कि केकरो पे झूठा आरोप नहि लगायब, केकरो घर बसाबैके कोशिश करू, उजाड़ैके कोशिश नहि करू। खास तौर से माता बहिन का भाई बंधु के कहि दै छी।